समस्त मिथिलाक सिद्धिपीठ बाबा विद्यापति उगना महादेव सबके स्मरण करैत, वंदन करैत, नमन करैत मैथिल विकास प्रतिष्ठानक वार्षिक उत्सव मैथिल संस्कृति संरक्षण एवं संवर्धन कार्यक्रम में आयल समस्त मैथिल विकास प्रतिष्ठान परिवार आ हमर सभक गार्जियन स्वरूप जे आबि कऽ एहि कार्यक्रमके मान बढ़ेलखिन, हुनका सब गोटाके हम हृदयसँ अभिनंदन करै छी, हम हुनका स्वागत करै छी। संगे सब गोटाके नव वर्ष 2020 के मंगल कामना करै छी अहाँ सब गोटाके लेल। संगे संग मकर संक्रांति के पाबनि सेहो आबैवला छै। अग्रिम अहाँ सब गोटा के मकर संक्रांति के बहुत बहुत शुभकामना और बधाई। हम सब मिथिला धरती के याद करै छी, पुरान बात, पग पग पोखरि, पान मखान, मधुर बोल, मुस्की मुस्कान, विद्या वैभव शांतिक प्रतीक, परम पवित्र मिथिला थीक, परम पवित्र मिथिला थीक। मिथिला संस्कृति के भाषा के स्मरण हम सब करैत आजुक जे कार्यक्रम अछि, हम सब एक एक कार्यक्रम में गामक सब बात धीरे धीरे याद करब। अहाँ सब आइ मैथिल विकास प्रतिष्ठानक एनुअल फंक्शन में आयल छी। किछु बात हम कहऽ चाहै छी जे मेरा भाईंदर जनवरी 15 जनवरी 2017 का जखन हम डॉक्टर मोहन झा जी के सानिध्य में मेडिकल कैंप केलहुँ और ओकर हमरा सबके खूब नीक समर्थन भेटल। ओकर बाद फेर हमसब दिसंबर 2017 में मेडिकल कैंप केलहुँ, ओकरो बहुत नीक सफलता भेटलै। फेर हमसब जून 2017 का एक बेर फेरसँ एकटा सशक्त टीम डॉक्टर मोहन झा के संग में हम सब संग संग कार्यक्रम केलहुँ, छात्र पुरस्कार मार्गदर्शन और समाज सम्मान समारोह केलहुँ, समाज मैथिल समाज ओकरा केलनि। हम सब बहुत सीरियसली एथिकली प्रोफेशनली काज करऽ चाहै छी। किछु कारणवश हम सब गोटा फेरसँ सोचलहुँ जे कि बढ़िआँसँ काज करबाक चाही, जाहिठाम कतहु पूरा पूर्ण रूपसँ ट्रांसपेरेंसी होय और पूर्ण रूपसँ हमसब प्रोफेशनली ट्रांसपेरेंट मैनरमे काज करी। 18 जनवरी 2019 का हम सब गोटा बैसलहुँ, निर्णय केलहुँ जे हमसब नव संस्था बनाबी और मैथिल विकास प्रतिष्ठानक प्रारंभ भेल, शुरुआत भेल। 28 जनवरी का हमरा सब एम ओ पर साइन केलहुँ और ई बहुत ही सौभाग्य के बात छै। लोक सब ई कहै छथिन, आइ तक सुनते टा छलियै, यदि अहाँ नीक इरादासँ काज करब तऽ सब काज अहाँके आसानीसँ होइत जायत। 28 जनवरी के हमसब साइन केलियै और 31 जनवरी 2023 का मैथिल विकास प्रतिष्ठान के सोसाइटी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट भेट गेल। ओकर बाद हमसब मेडिकल कैंप केलहुँ। सच पूछै छी, हमरो सबके अनुमान नहि छल जे एतेक बड़का जन समर्थन मैथिल विकास प्रतिष्ठान के भेटतै। जतेक हमसब वॉलेंटियर ओहिठाम काज करैत रही, 25 गोटा ओहि समय रही, हमरा सबके 10 बजेसँ 2 बजे तक किनको फुर्सत नहि भेटल, 4 बजे तक चलैत रहलै। तहिना दोसर हमसब कार्यक्रम केलहुँ, छात्र समारोह, या भवन छै या जगह छै, यदि कोनो गोटा आयल हैब तऽ ओकरा संस्मरण कऽ सकै छी। ठीक छै, हमसब भऽ सकै छै कतहु कतहु कोनो गलती भऽ सकै छै, कमी भऽ सकै छै, लेकिन हमसब निरंतर प्रयासमे रहै छी ओकरा हम सुधार कऽ सकी और हमसब ई बातक जरूर करब। जहाँ तक हमसब इनकम टैक्स के सेहो जे छै से एप्लीकेशन केलहुँ और अहाँ सबके इहो बता रहल छी कि अंडर सेक्शन 12 ए ए जते गोटा एहिठाम छथिन, खासकर जिनकर कॉमर्शियल बैकग्राउंड छनि, मैथिल विकास प्रतिष्ठान को सर्टिफिकेट भेट गेलै। बहुत जल्दिए एटीजी सर्टिफिकेट सेहो पहुँच जेतै। मैथिल विकास प्रतिष्ठान पूर्ण रूपसँ लीगल कम्प्लाइंट ऑर्गेनाइजेशन हेतै। एकटा बहुत पैघ चर्चा रहै छै, मैथिल के संस्था चलते कि नहि चलते। आइ हम पूरा विश्वासक संग अहाँके कहऽ चाहै छी मैथिल संस्था चलते नहि चलते नहि कहब, लेकिन मैथिल विकास प्रतिष्ठान जरूर चलते, अपन पूरा उद्देश्य पूरा करतै। एहि कार्यक्रम जखन संस्था बनलै तकर बादसँ हमसब प्रायः प्रत्येक महीना मीटिंग करै छी। मीटिंगमे कोनो लिमिटेड लोक नहि अबै छथिन, जे कोर टीम छथिन तऽ वएह काज करथिन, कोनो जरूरी नहि छै। जे कोनो व्यक्ति समाजसँ जुड़ि कऽ काज करऽ चाहै छथिन हुनका लेल मैथिल विकास प्रतिष्ठान ओपन छै, ओ आबि कऽ एहिठाम काज कऽ सकै छथिन। किछु नाम अछि जे अखन संस्थासँ जुड़ल नहि छथिन, जुड़ल मतलब ओ कमिटीमे नहि छथिन, सतीश झा, नवनाथ झा, प्रोफेसर अभय कुमार, राम विनोद पांडे बहुत सराहनीय काज कऽ रहल छथिन बिना कोनो जिम्मेदारी वाला पद लेने। अंत में एहि आशा के संग कि राखू सब भाषा, सीखू सब भाषा, राखू सब भाषा सीखे के अभिलाषा, मुदा नहि बिसरू अपन भाषा। छी मिथिला में जन्म लेने एहि बातक गुमान करू, अहाँ या हम माटिसँ जुड़ल छी तखने किछु छी। तैं हे मैथिल पुत्र मिथिला के अहाँ उच्च नाम करू, तैं हे मैथिल पुत्र मिथिला के अहाँ नाम करू। आब हम आमंत्रित कऽ रहल छियनि ब्राह्मण देवताके। हमर सबके कार्यक्रमके शुरुआत भऽ रहल अछि। संगहि संग अरिपन देनिहार हमर समाजक, हमर घरक महिला, हुनका राजवाला मिश्रा जी, संगीता झा जी, आराधना मिश्रा जी, रूपम झा जी, अहाँ सब गोटा जे पिठार सिन्दूर अनने छी ओ लऽ कऽ आगू आइ, ओहिठाम स्पेस प्रोवाइड छै। अहाँ सब मालती झा, मंदाकिनी झा, जे गोटा उपस्थित छी से आगू आउ। संगे पंडित गौरीकांत झा साइमल्टेनियसली दोनों काज हेतै। हम आग्रह करै छियनि गायिका अहूँ आउ मंच पर, रश्मि प्रिया झा, पंडित गौरीकांत झा, डॉक्टर मोहन झा, भालचंद्र झा, रिक्वेस्ट जे स्टेज पर आबी। हाँ, आउ ना। किछु बौआ सब सेहो